छलहुँ 15-16 सालके तखन बाजनाइ सिखलहुँ हेँ। तऽ ओतेक क्लिष्ट मैथिली हमरा बाजि लै छी, लेकिन ओतेक क्लिष्ट शब्द सब नहि हमरा आबैए, तऽ ओहि लए हम नहि। आब जेना सुच्चा शब्द सब बाजै छथि, ई सब जेना बाजि लै छथि, लिख लै छथि, से नहि लिखा आबैए। आ गाम हमर लगमे अइ सकरी, तऽ गामसँ बहुत जुड़ल छी, हरदम जाइ छी। आ ओतऽके जे हम बन्द तालावला घर सब देखै छी ने, तऽ हमरा मन विचलित भऽ जाइए। आओर एखन दिवालीके समय छै, तऽ लोकसब जे एता बाहरवला सब, से छठि टाइममे एता, दिवालीमे केओ नहि आबै छै। तऽ हम सबसँ अनुग्रह करै छियनि कि अहाँ सब दिवालीमे आउ। छठि बरू अहाँ ओतहि मना लिअ, खदिया खुनिके मना लिअ, लेकिन छठिमे आबिके अहाँ सब जरूर दिया बाती करू, किया तऽ भगवती बड़ा उदासीन रहै छथि। एहिपर 2-4 लाइन लिखने छी, कोनो पैघ नहि। एखन छुट्टियो कम भेटैए तऽ। हँ, चलू शहरसँ गाम चली, पुरना पीपरके छाँह चली, कानि रहल छथि माय मिथिला मिथिला, चलू ममतके ठाम चली, चलू शहरसँ गाम चली। उठू छोड़ू आब ई ऐश मौज, चलू आड़ि धूरिके बाट चली, गर्दा माटीमे ताकि नवजीवन, लऽ अपन अभिमान चली, चलू शहरसँ गाम चली। ढहल ढहल पीढ़ीके छोड़ि पड़ेली, ढहल पीढ़ीके छोड़ि पड़ेली, गोसाउनी घरसँ दुर्गा काली, ऊक फेरै लेल, दीप लेसै लेल, पीढ़ी निपै लेल गाम चलू, चली चलू शहरसँ गाम चलू। नहि रहतै खेत उजड़ल उपटल, नहि कानत कोनो भूखल थारी, नव बाट गढ़ू नव प्रात जोहू, शिथिला मिथिलाके प्राण बनू, चलू शहरसँ गाम